अभी तक ई दोस्त नहीं एले रहले तऽ रहले ई दोस्त कतऽ देखै छो टाइम 5:18 भऽ गेलै। ए फोने कऽ लै छियै एक दोस्त के। हाँ घंटी तऽ जाइ है। हेलो दोस्त। हाँ दोस्त। हे कतऽ रहि गेली अहाँ यौ? ए अहिया छी नहर के कात में, अहाँ कतऽ छियै? कोन कहाँ देखा छी दोस्त? ए दोस्त या छी दोस्त। हाँ या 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 छी। हाँ या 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 हाथ देखाय अब। हाँ हाँ देखाय अब अहाँ के हाथ। ए खोपड़ी में छियै? लो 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 चलि लेली, टेंशन नहीं लो। देख लेली देख लेली, या जल्दी आओ भाई। ढौआ उठा देलके, एहन कहूँ दोस्त रहते आओ। ढौआ उठा देलके 2 रुपया, 2 रुपया कमाय ला फाटि जाए। देखो छो कते देर से अभी आवे देवाल लग कोन धऽ के गप करे। आब तो देबे एक तबराक पहिने लगा कऽ। ए दोस्त चलि एली तू। ए दोस्त चलि एली, की कहू ए बहुते समस्या सब पड़ि गेल रास्ता में। कथी भेल कथी? ए बाते हटाउ ना भाई के। भेल के कथी छै? बैठू दोस्त, बैठू, बैठू। बाते छोड़ू की कथी कथी भेलै, बाते छोड़ू। ए, कहू ना दोस्त, ए हमरा। दोस्त हटाउ ना। कहू ना दोस्त, कहू ना। हे तभी से कहै छी कहू कहू, कहबो नहीं करै छी। ए दूर छोड़ि देबै, नहीं कहब। हे दोस्त कहू ना दोस्त, कहू ना। कहू। हाँ कहू। अहाँ के मात्र कहै छी, अहाँ केकरो नहीं कहब। हाँ दोस्त केकरो नहीं कहबै। पक्का प्रॉमिस? हाँ अहाँ के प्रॉमिस दोस्त। केकरो तऽ नहीं कहबै? नहीं कहबै अहाँ के प्रॉमिस। ए उ छौरी नहीं अब, उ छौरी गोरकी। ए गोरकी दोस्त। रात में चलाओ ना फल कैले। अब बहुते कुछ कहै चला, वाह वाह। हमरा I love you कहै चला। दिल तऽ हमर चकला छै। बाते छोड़ दी कि बड़ी मन लागल, कथी कथी सब कहै चला। दोस्त हाँ कुछ कहलिए कि नहीं? ए दोस्त हम तऽ नहीं कुछ कहली, उ बहुते कुछ कहलक हमरा। कथी कथी कहलक दोस्त कहू ना। आ दोस्त उ छौरी हमरा I love you कहै छलैया। तऽ अहाँ कथी कहलियै? आ हमरा कहलकै अहू कहू ले, तऽ हम कथी कहलियै? दोस्त से पूछबो तब कहबो। अहाँ हमर फेवरेट दोस्त छी, सबटा दोस्त। ए दिल से बा। जा उठाइए ना। दोस्त फोनो चलि आयल। केकर केकर? उठाइए ना। ए लू तऽ हम काल्हि मिल छी, हमरा बाबा के फोन चलि आयल के। ल बाय, काल्हि मिलै छी। हे दोस्त सुनू ना। बाय, बाय, दोस्त, बाय। दोस्त, यो दोस्त, दोस्त। हाँ हेलो। ए दोस्त सब जोड़े छलियै या कनि बिजी छलियै। हाँ कहू ना। ए दोस्त के कहली बाबा के कॉल आयल है, हम कनि साइड में चलि एलियै या। हाँ कहू ना केना छी? ए हम तऽ एकदम बिंदास छी, के बाते छोड़ू। खाना खेलियै या? ए हमहूँ खेलियै रसगुल्ला मिठाई, आइ तऽ होटले में चलि गेल। हाँ अहाँ कथी सब खेलियै? ए अहूँ खेलियै उहे, दुनू के सेमे सेम खेलियै तऽ। हाँ तो लो ना कनी देर बाद फोन करै छी, आदमियो सब अबै है। हाँ लो कनी देर में कॉल करै छी। हाँ लो। The next day. दोस्त के कहने छलियै काल्हि खुमा दोस्त आबि अभी तक नहि एलै। दोस्त काल्हि खुमा फोन केलियै दोस्त के, गर्मियो बहुते भऽ गेलै। काल्हि खुमा जे दोस्त के फोन केलियै तऽ अयलै। बेटी चोद केहन दोस्त है ई के एकर बाबा के फोन एलै कि दाई के फोन एलै कि केकर फोन एलै, तुरंते भागि गेलै। आइ कनि फोन करै छी दोस्त के। हाँ जानू केना छी? ए हमहूँ एकदम ठीक छी। कि अहाँ? ए अहाँ बिना तऽ हमरा मने नहि लगै है, कि खाना से लगे पीना तक कथू नहि ठीक लगै है। अहाँ नहि, अहाँके नहि देखै छी ने तऽ बाते छोड़ू ने, हमरा कथी कथी होइ है कि नहि खाना ठीक लगै नहि कथू। नहि बढ़िआँसँ सुतै छियै। केकर फोन एलै? उठाइए ना। ई दोसो नहि तन गलते टाइम पर फोन करी है, काट। वाले फोने काटि देलकी दोस्त। हाँ ए, अहाँ नहि मिलबै तऽ हम दवाइ पी के मरि जायब। अहाँ बगैर हम नहि जी सकै छी की जानू, अहीं हमर दिलके धड़कन टुकड़ा सब छी की। फेनो फोन चलि एलै। उठाइए आब ना। कते परेशान करी दोसो। उठाइए ना। वाले फोने काटि देलकी दोस्त। ए, एक बेर यारो करै छियै। आ कहली सुनू ने, एगो बात कहै छियै, हमरा जोरे बियाह कहिया करबै? ए अहाँ टेंशन नहि लू ने, एको गो दहेज नहि लेब, सब दहेज हमरे बाउ देत उनटे। हाँ ए, टेंशन लैके जरूरी नहि है, टेंशन नहि लू एको रत्ती, निफिकिर रहू अहाँ। के फोन? फेनो दोस्त ई फोन कऽ देलकै गलते टाइमिंगमे, खाली हमर दिमाग खराब कऽ लै छै, कऽ दै है। उठा दै छियै आ देखै छियै कथी कहै है। हेलो दोस्त, कथी कहै छियै? आउ ने। ए हम नहि आबि ताबि, हम अखन बड़ बिजी छी। ए घरके काम सब है मारि कुन की, हम बड़ बिजी छी, हम नहि आबि ताबि। जाउ, अहाँके जे जाइके ते जे करऽके अवश्य, हम नहि छी आबैवला। हे दोस्त, एना केला बजै छी दोस्त? आउ ने दोस्त। हम नहि छी आबैवला। नहि अयबै? लू होतै, ठीक है, लू दोस्त। राखि दियौ। हाँ आब अकेले हम बैठ कऽ करू तऽ करू एहि लए कथी। गाछी दिसन आयल छी, अभी अकेले चलि जायब तऽ बढ़िओ नहि होतै। कनि देख लै छी खेत आर गाछी आर, केओ आम तऽ नहि तोड़ि लेलकै गाछी पके, आ ताहिके बाद होतै तऽ घरे चलि जेबै। दोस्तो जे छल तऽ छौरीके चक्करमे छोड़ि कऽ चलि गेल। देखै छियै दोसोके छौरी कते दिन तक काम दै है। हेलो मिता सब, तऽ केहन वीडियो लागल? ई वीडियो रियल घटना है कि कत छा सब छौरी के चक्कर में अपना दोस्त सबके भूल जाए। तऽ अहाँ सबके केहन ई वीडियो लागल? वीडियो नीक लागल तऽ वीडियो के लाइक कर दियौ, कमेंट कर दियौ और अपन इष्ट मिथिला शेयर कर दियौ और चैनल के सब्सक्राइब सेहो कर दियौ आ बेल आइकन गल पर सेलेक्ट कर दियौ। लूलू बढ़िया लगा सब्सक्राइब कर दियो, अगाड़ी औरो वीडियो एतै आ देखे के लागी ऑल के कर देबै।